नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने लोकनि के एक बेर फेरसँ बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। न्याय व्यवस्था ऐन कानूनसँ संबंधित श्रृंखला के ई दोसर श्रृंखला और एक बेर फेरसँ जे छै से विजया लक्ष्मी झा हमरा सभक संग छथि। और पहिल एपिसोड आशा ने पूर्ण विश्वास है जे अपने लोकनि के बहुत नीक लागल हैत। एफआईआर के बारे में जे छै से फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट के बारे में हमरा सब एहिमे जानकारी देने छलहुँ हेँ और तकरा बाद कहने रही जे एफआईआर के जे दोसर श्रृंखला छै, मतलब दोसर जे प्रकार सब छै, ओहिमे एकटा जीरो एफआईआर होइ छै। जीरो एफआईआर बहुत कम गोटाके बुझल छनि। और तकरा बाद जे छै से धारा 482 482 एहिमे की होइ छै कि पुलिस कोनो व्यक्ति पर जे छै से कोनो तरहक जे छै से चाहे ओ राजनीतिक मंशा या व्यक्तिगत खुन्नस इत्यादि इत्यादि पर जे छै से कोनो जबरन जे धारा लगा दै छथिन, तकरा पर जे छै से आइ हमरा सब बातचीत करब। अपने लोकनि बहुत रास जे छै से अपन सवाल हमरा सब तक पठेलहुँ हँ, तकरा लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभारी छी। और अहिना अहाँ सबसँ जे छै से चाहब जे ई सिलसिला जे अहाँ सब शुरू केलहुँ हेँ शेयर सब्सक्राइब के, तकरा निरंतर अहिना जारी रखी। आ अहाँ सब जे आशीर्वाद देब, अहाँ सब जे प्रोत्साहित करैत रहब, एक से एक कार्यक्रम जे छै से विभिन्न तरहक कार्यक्रम, नानान तरहक कार्यक्रम लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आबैत रहब। विजया, एक बेर फेरसँ बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद। जीरो एफआईआर की होइ छै? जीरो एफआईआर एफआईआर तऽ हम पिछला एपिसोडमे अपन सब बात केने रहियै। एफआईआर जेना अपन हम पहिले करे रहूँ कॉग्निजेबल नॉन कॉग्निजेबल, तऽ कॉग्निजेबल जे अपराध होइ छै जाहिमे मतलब 3 साल, जे अपराधमे 3 साल या 3 सालसँ अधिकके सजा होइ छै, नॉर्मली ओहो अधिक ओहि अपराध सबके कॉग्निजेबल कहल जाइ छै। जीरो एफआईआर सेहो सिर्फ और सिर्फ कॉग्निजेबल अपराधमे, कॉग्निजेबल जे अपराध होइ छै तहीमे दायर कऽ सकै छी। नॉन कॉग्निजेबलमे ई जीरो एफआईआर नहि रजिस्टर्ड होइ छै। जीरो एफआईआर मे के बेसिक जे मतलब कहि सकै छी कि मूल्य जे ओकर मूल्य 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 किया छै ओकर एतेक, एहि दुआरे एलै कि जेना कोनो घटनाके देख कऽ कोनो अपराध नहि होइ छै। तऽ अगर कोनो घटना कोनो कोनो अपराध कोनो घटना स्थल पर भेल तऽ आब लोक सबके नहि पता रहै छै कि एहि घटनाके कोन नजदीकी पुलिस स्टेशन छै या केओ कतऽ छै, केना जाउ एफआईआर कराबै लए। तऽ हुनका जेहो बुझेतै, अपन हुनकर मोनमे जेहो एतै ताहि पुलिस स्टेशनमे ओ जाकऽ एफआईआर दर्ज करा सकैत छथि। पुलिसवला एहिमे कोनो आनाकानी नहि कऽ सकैए कि नहि ई हमर जुडिक्शनमे नहि आबैए, अहाँ ओतऽ जाकऽ और रजिस्टर कराउ, ओ अहाँके करता, हम एहिमे छानबीन नहि करब। एहन तरहके कोनो आनाकानी पुलिसके हाथमे नहि छै, ओ नहि कऽ सकैत छथि। और अगर तैयो अगर एहन तरहके कोनो परेशानी ओ करै छथि तऽ फेर तऽ हम बतेने रहूँ कि अहाँ बड़का बाबू सबसँ अपन शिकायत कऽ सकै छी। एकरा अगर कनेक फरिछा कऽ हम कही तऽ ई जे मानि लिअ घटना जे छै से मधुबनीमे भेलैए और अहाँ अगर सपोज अहाँ समस्तीपुरमे छी तऽ ओहिठाम अहाँ जीरो एफआईआर दर्ज करवा सकै छी अगर कोनो सम्बन्धित अगर कोनो एहन तरहक चीज होइ तऽ। और ओ जीरो एफआईआर जे छै से दर्ज करऽ पड़तनि पुलिसके, ओहि थानाके दर्ज करऽ पड़तनि। ताहिके बाद ओ थाना जे छै से सम्बन्धित थानाके ओ केस रेफर कऽ देथिन और केसके जे प्रोसीजर छै, जे छानबीन छै, से ओतहिएसँ हेतै जतऽके ओ घटना छै। लेकिन एफआईआर अहाँ कतहु दर्ज करवा सकै छी, एकरा जीरो एफआईआर कहै छै की, सएह ने? सबटा प्रोसीजर जेहो अहाँके मतलब जेना एफआईआर मे प्रोसीजर होइ छै से सबटा सेम प्रोसीजर ओएह होइ छै जीरो एफआईआर के। बस फर्क एतेक छै कि एफआईआर सिर्फ जे जगह पर जे घटना पर अपराध भेल या ओहि घटना स्थल के जे नजदीकी पुलिस स्टेशन ओतऽ होइ छै। जीरो एफआईआर कोनो कोनो राज्य के, एहि देशमे, भारत देश के कोनो राज्योमे अहाँ जीरो एफआईआर दर्ज करा सकै छी, केओ गोटा दर्ज करा सकै छथिन और पुलिस हिनका एहि चीज लए मना नहि कऽ सकै छनि। ताहिके बाद जे रंजिशवला हम कहने छलहुँ हेँ, जबरन अगर किनको पर जे छै से कोनो धारा लगा देल जाइ छनि या फेर किछु एहन तरहक चीज कऽ देल जाइ छै, धारा 482 सेक्शन 400 मतलब 482 मे आबै छै। आखिर ओहिमे केहन केहन तरहक चीज छै और अगर सपोज कोनो पुलिसवला अगर कोनो व्यक्ति पर जे छै से एहन तरहक जबरन धारा लगाबै छथिन तहन फेर ओ की कऽ सकै छथि व्यक्ति, या फेर ओहि पुलिसवलाके केहन तरहक जे छै सजा भेट सकै छै? देखियौ, एहन बड होइ छै अपन सबके देशमे कि केओ जबरन कोनो दुश्मनीमे या कोनो राजनीतिक मुद्दा पर लोक केओ किनको पर कोनो झूठा एफआईआर दर्ज करा सकै छथिन। तऽ एफआईआर दर्ज भऽ गेल, अगर पुलिस हुनका गिरफ्तार करऽ जाइ छथिन या कोनो तरहके कोनो दिक्कत हुनका करै छथिन तऽ ओ 482 सीआरपीसी के अन्तर्गत हाईकोर्टमे एप्लीकेशन दायर कऽ सकै छथिन और जेहो हुनकर बेगुनाहीके सबूत सब छनि, कोनो जेना ऑडियो वीडियोग्राफी भेल या कोनो डॉक्यूमेंट, कोनो तरहके फोटो जे हुनका लागतै कि नहि हमर बेगुनाही ई प्रूफ कऽ सकैए, ई साबित कऽ सकै छै, तऽ ओ अपन एप्लीकेशनमे ओ अहाँ जोड़ि कऽ हाईकोर्टमे फाइल करियौ। हाईकोर्टमे ओकर फेर सुनवाई हेतै आओर बढ़िआँ बात ई छै कि जाबे तक कोइ हाईकोर्टके कोनो डिसीजन, कोनो फैसला हाईकोर्ट नहि दऽ दै छै, ताबे तक अगर अरेस्ट वारंट सेहो इश्यू भऽ गेल अछि तैयो पुलिस ओहि अमुक व्यक्तिके नहि पकड़ि सकैत छथि, सिर्फ एहि बेसिस पर कि हमरा पास अरेस्ट वारंट अछि और हम अहाँके गिरफ्तार कऽ रहल छी, ई चीज पर ओ नहि। अगर हुनकर एप्लीकेशन, अमुक व्यक्तिके एप्लीकेशन हाईकोर्टमे लागल छै तऽ हुनका केओ नहि पकड़ि सकैत छनि और हुनकर अगेंस्टमे, हुनकर खिलाफ कोनो कार्रवाई पुलिस नहि कऽ सकैत छथि। से होइ छै 482। और एहिमे सब चीज प्रोसीजर सेमे होइ छै। अहाँ अपन वकीलके जे छथिन अपन वकीलके कहथिन, वकील अपन जे होइ छै एकटा कोर्टके जे भाषा होइ छै ताहि भाषामे लिखथिन, पूरा प्रोसीजर हेतै, पुलिसके बजायल जेतै, पुलिसके पूछल जेतै, तकर बाद जे बहस हेतै ताहि हिसाबसँ फेर जे कोर्टके जे जजमेंट हेतै ताहि। आओर अगर कोर्ट कहि देलखिन कि नहि ई बेगुनाह छथिन तऽ एफ I R ओतहि बन्द भऽ जेतै, एफ I R quash भऽ जेतै ओतहि। एहमे एकटा ट्रांजिट रिमांड कहि कऽ सेहो अबै छै, जे मानि लिअ कतहु अगर किनको जे छै से, खैर एहिपर हमरा सब बादमे चर्चा करब। बहुत रास जहन न्याय व्यवस्थेपर बात करब तऽ ओहिमे बहुत रास ओकर डारि पात निकलैत चलि जाइ छै और बेसी हम जटिल नहि बनायब, कारण एकरा जटिल बनबैके लेल जे छै से बहुत रास मुद्दा छै, जटिल नहि बनायब। तऽ हमरा सब कोशिश करब जे धीरे धीरे तऽ एफ I R मे आओर कोनो एहन प्रकार जाहिपर हमरा सब बातचीत कऽ सकी या जे जाहिपर हमरा सब जे छै से जानकारी दऽ सकै छियनि। हालाँकि ओहिमे डोमेस्टिक वायलेंस आबि जाइ छै, घरेलू हिंसा सेहो आबि जाइ छै, तऽ की घरेलू हिंसा पर किछु बातचीत हमरा सब कऽ लेल जाय? घरेलू हिंसासँ बातचीत करऽसँ पहिले अगर अपन सब बेलके बारेमे, लाइक एफ I R के बाद अगला प्रोसेस होइ छै कि जे अपराधीके केना जेलसँ छुड़ायल जाय। अगर अपन सब ओहि विषय पर पहिले बात करब तऽ कनि लोक सबके समझऽमे कनि बढ़िआँ हेतै। डोमेस्टिक वायलेंस एकटा कनि अलग विषय भऽ जाइ छै, ओहिपर अलगसँ चर्चा। हाँ, स्पेशल बेल के विषय में सीआरपीसी में बहुते सारा प्रावधान देल गेल छै। बेल में अगर देखिए दू तरह के बेल होइ छै, एकटा अगर पुलिस गिरफ्तार कऽ लै छथिन तखन के बेल, और एकटा जे पुलिस सँ मतलब कोनो व्यक्तिके लागै छै कि नहि कोनो गंभीर अपराधमे हमरा गिरफ्तार कयल जा सकैए तखन के बेल। और बेल में जमानती बेल होइ छै, गैर जमानती जे होइ छै, बेलेबल नॉन बेलेबल ऑफेंस, से चीज। तऽ बेलमे से काफी सारा कैटेगरी छै। तऽ अखन अपन सब एहि शूटमे कनिके डिटेलमे बात कऽ सकै छी, अगर डिटेलमे बढ़िआँ जकाँ बात कऽ तऽ एकटा अलगसँ एहि। निश्चित रूपसँ जे अगिला जे अंक हमरा सब राखब ओ बेल पर राखब, जे कोन ऑफेंस, कोन अपराध मतलब जे छै से बेलेबल छै और कोन नॉन बेलेबल छै। तऽ एहिमे संक्षेपमे जे छै से किछु जानकारी दैत फेर एकरा हमरा सब वाइंड अप कऽ देबै वीडियोके। बेलमे एकटा जे होइ छै जे एंटिसिपेटरी बेल जिनका कहै छियै, ई होइ छै कि अगर कोनो व्यक्तिके लागै छनि कि नहि हमरा पुलिस गिरफ्तार कऽ सकै छथि कोनो संगीन अपराधमे, तऽ ओ अपने नहि अपन वकीलके या अपन घरके कोनो मेम्बरके कहि कऽ हाईकोर्ट या सेशन कोर्ट या हाईकोर्टमे एकटा बेलके दर्ज अर्जी दऽ सकै छथिन। ओहिमे सबटा जी गिरफ्तारीसँ बचैके लेल अगर हुनका एप्रीहेंशन छै कि नहि हुनका डर छै कि हमरा पुलिस गिरफ्तार कऽ सकैत छथि, तऽ ओहिसँ बचऽ लेल अगर की पता हुनकर नाम एफ I R मे छै या जे हो छै, तऽ ओहि लए ओ पहिलेसँ अपन तैयारी कऽ सकैत छथि कि सेशन कोर्ट या हाई कोर्टमे ओ अपन दर्जी दायर कऽ देथिन कि नहि हम एना एना अछि, हम नहि फँसल छी एहिमे, या हमरा एतेक लाइबिलिटी अछि, घर सम्हालऽके अछि, ई करऽके अछि, तऽ हमरा बेल पर राखू। बाकी जेहो प्रोसीजर हैत कोर्टके, जतेक अहाँ सब छानबीन करब ताहिमे हमर पूरा सहयोग भेटत, लेकिन हमरा हिरासतमे नहि राखू। जी, ई एंटिसिपेटरी बेल छी। ई सीआरपीसी धारा 438 के अंतर्गत आबै छै। 438 के अंतर्गत केओ व्यक्ति जिनका डर छै गिरफ्तार होबऽके से याचिका दर्ज कऽ सकै छथिन सेशन कोर्ट और हाई कोर्टमे। तऽ निश्चित रूपसँ ई छोट सन वीडियोमे अपने लोकनि जे छै से जीरो एफ I R जनलहुँ। जीरो एफ I R के बाद जे छै से अगर कोनो जबरन किनको पर धारा लगायल जाइ छनि तऽ तकरा लेल की करबाक चाही, ओहिके लेल जे छै से की की प्रोसीजर छै से हमरा सब देखलहुँ। बेल पर हमरा सब संक्षेपमे जे छै से नॉन बेलेबल और बेलेबल की ऑफेंस होइ छै, की अपराध होइ छै, एंटीसेपेटरी बेल की होइ छै। जेना कनेक अगरती हम जनतबके लेल बता दी जे प्रद्युम्न काण्ड जे भेल छलैए ताहिमे रायन परिवारके जे छै से बनायल गेल छलै जे इहो हिनकर संलिप्तता छनि, अपन गिरफ्तारीसँ बचैके लेल, अपन संस्थान के सुचारू रूपसँ चलबैके लेल लगातार जे छै से ओसब ई काज करैत रहलखिन, लेकिन कोर्ट जे छै से सख्त रहलै। तऽ एहिना जे छै से अगिला अंकमे हमरा सब पूरा बेल पर चर्चा करब। ओहिके अगिला अंकमे जे छै से हमरा सब जे घरेलू हिंसा छै या महिलाके आओर कोन कोन तरहक जे छै से कानूनमे कोन कोन तरहक छूट देल गेल छनि, कोन कोन तरहक चीज छै, एहिपर हमरा सब बात करब। आजुक अंकमे एतबे। एक बेर फेरसँ विजय जी अहाँके बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिररसँ बातचीत करबाक लेल। धन्यवाद। तऽ ई छली है विजया लक्ष्मी झा। और छोट छोट हमरा सब कोशिश करै छी जे बेसी नमहर जे वीडियो हमसब बना कऽ राखब, चूँकि जखन हम हिनका संगे इंटरव्यू करब तऽ किछु ने किछु हमरा पढ़ऽ पड़त, बिना पढ़ने हम हिनकर इंटरव्यू नहि कऽ सकै छी। हम मामलाके फँसा सकै छी, जटिल बना सकै छी, लेकिन की ओ चीज ताहिके बाद अहाँसब समझबै बुझबै? तऽ तैँ हमसब कोशिश कऽ रहल छी जे सहज रूपेँ 5 मिनट 10 मिनटके एहन वीडियो जे यूट्यूब पर फेसबुक पर तऽ देखबे करी, ओकरा व्हाट्सअप पर कमसँ कम शेयर होय, हर आदमीके लगमे जाय। कारण हर आदमी जे छै से गाँव घरमे बहुत रास लोक लग जे छै से आब एंड्रॉयड सेट छनि। हर आदमी विधि के, न्याय के, लॉ के स्टूडेंट तऽ नहि बनि सकै छथि, लेकिन अपन भाषामे सहज रूपसँ अगर ई चीज जानकारी अगर अहाँ तक जाय तऽ निश्चित रूपसँ अहाँ ई बुझि सकै छियै जे ई हमर मौलिक अधिकारमे आबैए। और अगर एहि रास्तासँ, एहि बाटसँ हमसब जायब तऽ अहाँके सङ्गे केओ चीटिंग नहि कऽ सकैए, अहाँके केओ ठकि नहि सकैए। तऽ ई सिलसिला जे हमसब शुरू केलहुँ हेँ एहिना अनवरत जारी रहतै। और अपने सब सवाल करू, अगर अहाँके कोनो केस उलझल अइ सेहो सवाल करू, तेहो पर जे छै से हमरा सब चर्चा परिचर्चा करब। आजुक अंकमे एतबे। आशा नहि पूर्ण विश्वास अइ जे अहाँ सब मिथिला मिरर के यूट्यूब चैनल के बहुत बेसी से बेसी सब्सक्राइब करबै, पेज के लाइक करबै। कारण जे छै से जतेक प्रचारित अहाँ सब करबै चीज ततबे अधिकाधिक संख्यामे जे छै से लोक तक पहुँचतै। आजुक अंकमे एतबे। वीडियो जर्नलिस्ट राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।